दिल नहि अलाउड करै छलै कि मम्मीके हम थोड़ा देरके लेल मम्मी लग हम नहि रुकलियै। हमरा बहुत दर्द होइ छलै। मम्मीके पूरा बदन पूरा ब्लडसँ कपड़ा रखने छियै, देख लियौ। हम ई चीजके रखने छियै मम्मी। छोड़ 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 छोड़। ए, देख लियौ, कपड़ा पूरा पूरा कपड़ा मम्मीके पूरा ब्लडसँ, जेना पानिमे लोक नहाइ छै, ओना हमरा मम्मीके ब्लडसँ सानल रहै। ककरो दिल नहि अलाउड करै छै। अगर मरद, अगर जिगरवला मरद होइ, ओकरा केनी कालके लेल मोन हुअ पड़तै कि ओकर दिल नहि अलाउड करतै कि ओकरा पासमे जा सकै छै। हमरा मम्मीके एहि हिसाबसँ तड़पा तड़पा कऽ मारलकै। पूरा गला पहिले फ्रैक्चर कऽ देलकै, तकर बाद गला रेत देलकै। एहि हिसाबसँ हमरा मम्मीके मरलकै। हमरा मम्मीके से मतलब हमरा मम्मीके गला काटि कऽ हत्या कऽ देलखिन, धर धर तलवार छल, अथी चाकूसँ अथी। हमरा हमरा सबके मतलब मम्मीए एगो सहारा छलखुन रहए, मम्मी सहारा छलखुन। तऽ हम प्रशासनसँ ई माँग करै छियै कि ओकरा फाँसी हेबाक चाही मम्मी। अहाँ नहि रहियै तखन? हम नहि छली, हम नहि छलियै। रातिमे मम्मीसँ बात केलियै तऽ हमरा गाँवमे पाबनि छलै, तऽ मम्मी कहलखिन कि से हम सुबहमे आबै छियै। हमर भाय सुबहमे फोन केलकै कि से मम्मीके हकमै छलकै, मम्मीके मतलब मरि गेलै मम्मी। तऽ हम कहियै कि से रातिमे बात केलियै, मम्मी अचानक केना मरि गेलै? आ एतऽ एलियै हन तऽ देखै छियै हमरा मम्मीके गला काटि कऽ हत्या कऽ देल। हमसब ओहि आंगन में छी और इएह ओ देवार, ई घर के लोग बता रहल छथि, इएह ओ देवार छियै जाहि पर से फानि कऽ हुनकर जमाय जे छै से एहि घर में, एहि आंगन में प्रवेश केने रहथिन। और ताहिके बाद एहि आंगन के द्वारा हमसब ओहि रूम तक सेहो जायब। दूटा घर छै, दू तीन टा कमरा छै, जाहिमे एक दूटा मे जे छै बाल बच्चा सब सुतल रहथिन और ओहि ओहि घर में हुनकर माँ सुतल रहथिन, जिनकर मृत्यु भेलनि हँ, जमाय द्वारा जिनकर हत्या कऽ देल गेलनि हँ, से एहि रूम में सुतल रहथि। हम कोशिश करै छी, सहयोगीके कहबनि कि कनि एहि कमराके जे छै सेहो स्टैब्लिश कऽ लथि जे इएह घरमे ओ सुतल रहथि। रातिमे लोक सुतै छै तऽ ई सोचिकऽ कखनो नहि सुतै छै जे हमर सुतलमे केओ आबिकऽ हत्या कऽ देतथि। आओर जमाय, जकरा जे छै से बेटाके दोसर रूप मानल जाइ छै, आओर हमर सबके मिथिलामे तऽ शायद बेटोसँ बेसी सम्मान आओर बेटोसँ बेसी मानदान जमायके भेटै छै, आओर ओ जमाय जखन साउसके हत्या कऽ दै छै तऽ आखिर ई कोन कहानी लिखै छथि एहि मिथिलापर सम्बन्धके, से तऽ हमरो सबके नहि फुरा रहल अइ। एहन एहन रिपोर्टिंगमे जे छै से अपनो जुबान लड़खड़ाए लगैए जे आखिर की रिपोर्टिंग करी। इएह ओ पलङ्ग छै जतऽ सुतल रहथि साउस निश्चिन्त भऽ कऽ, आओर जमाय आबि कऽ जे छै से दुनू घरके केबाड़के बाहरसँ बन्द कऽ दै छथिन आओर एहि रूममे आबि कऽ साउसके गला काटि कऽ हत्या कऽ दै छथिन। एतऽ खून सब जे छै से ओहिना लागल छै, लेकिन हमसब कैमरामे एहि चीजके देखेनाइ कतहुसँ जे छै से लीगल नहि छै, तैँ हमसब ओहि कपड़ा दियबा देलियनि हँ। आओर स्थिति ओहिना छै, घर ओहिना सुनसान पड़ल छै, घर ओहिना सुनसान पड़ल छै। ई बेटी छलथि जे प्रत्यक्ष जे देखने रहथिन। इएह रूममे अहाँके माँ सुतल रहथि तऽ? इएह रूममे सुतल छल। आर अहाँ सब लग वाला घरमे? इहे रूममे। 12 1 बजे, 1 बजिके 10 मिनट तक इहे रूममे छलै। उसके बाद पढ़ै लए हम तीनू आदमी निकलि कऽ गेलियै आ मम्मीके आ बौआके रूममे सुतले छोड़ि देलियै। अच्छा, अहाँ सब पढ़ऽ लए दोसर रूम? पढ़ै लए हमर भाभी ओहि रूममे गेलखिन आ हमे ओहि रूम, दुनू भाय बहिन ओहि रूममे गेलियै। तऽ ओ भाभी के आ बोलैयौ तऽ। ओ आबि कऽ जे छै दुनू रूम के बंद कऽ देलखिन? हँ, बन्द कऽ देलखिन। एहिमे अहाँके माँ के हत्या? हँ, हमरा माँके हत्या कऽ देलखिन। तऽ अहाँ कखन निकललियै, कखन बुझलियै जे ई चीज? हम तऽ या तखन विकास कुमारके जे देखलियै ने तऽ घर लगबैत। कतेक कतेक बजैत रहै लगभग? 2 बजेके लमसममे, 1:40 आरके बाद। ताहिके बाद 2 आओर 1:40 आओर 2के बीचमे छलै। ताहिके बाद ओतऽ से लगेलखिन, तखनीसँ हमर आत्मा झलकि गेलखिन कि आब ई किछो करै लए एलखिन हन। जब ई प्रकारके दिक्कत छलै तऽ ओतऽ एलखिन तऽ तब तक हम केबाड़ पिटलियै, लेकिन तब तक केबाड़ नहि खोललखिन। केबाड़ नहि खोललखिन तऽ हमर दादाजी 4 बजेमे हमरा गेट खोललखिन। तब तब एलियै घर। धोतियोसँ ओतऽ बान्हि देलखिन रहए, एन्नेसँ लगा देलखिन आ ई बोल आर खोलि देलखिन। एहि घरके बोल आर खोलि देने छलखिन। ताहिके बाद खोललाके बाद जब हम भोरमे एलियै हन तऽ डायरेक्ट पहिले हमे हमे दुनू भाय बहिन ओहि घरसँ पिटियै तऽ कोइ नहि घर खोललखिन। तब सुबहमे 4 बजे खोललखिन तऽ हम दौड़ल पहिले एनही एलियै, बौआके हाक देलियै तऽ बौआ गेलखिन आ तब एलियै एन्ने तऽ देखलियै हमरा माँके हत्या भऽ चुकल छै। केहन स्थिति छलै जहन अपन माँके ओहन स्थितिमे देखलियै? ओहि समयमे एक घण्टा तक हमरा माथा नहि काम केलकै कि की करैके हमरा छै। से पूरा इस चित्ते सुता देने रहै। हमरा माँके पूरा मूड़ी ऐँठि देने छलखिन रहए। जाहि जाहि स्थितिसँ जे देखलियै जी पूरा निकालि निकलल छलै आ ताहिके बाद पूरा चूड़ा एन्ने एन्ने चाकू सब जे अथी सब चलै रहए ओहिके बाद भोँकि भाँकि देने छलै हाथ एना कऽ अथी कए एहिसँ ई साइडसँ एना वला सुतल छलखिन रहए। अहाँके जे बियाह भऽ कऽ गेलियै सासुर तऽ 6 साल लगभग भऽ गेल छै बियाहके, तऽ बुझलियै ने 4 साल, तऽ बुझलियै ने जे इएह प्रवृत्तिके लोक छथिन, कि देख कऽ मने महसूस नहि भेलै कि कोन प्रवृत्तिके 1 साल लोक तक हमरा नहि महसूस भेलै। 1 सालके बाद थोड़ा थोड़ा मालूम पड़ऽ लागलै आ ताहिके बाद पूरा स्पष्ट भऽ गेलै कि ई सब आइ 10 साल 15 सालसँ यही सब काम करै छलखिन रहए। ओहने प्रवृत्तिके लोक। हँ, ओहे प्रवृत्तिके छै। ग्राउंड जीरो छै, अपने सब देखबे के लिए जे इएह घरमे जे छै से मृत्यु के हुनकर हत्या कयल गेलनि आओर गला रेत कऽ जे छै हुनका मारि देल गेलनि। एहि तरहसँ कोनो जमाय जिनका बेटा तुल्य, जिनका भगवान तुल्य मानल जाइ छै, से एहि तरहसँ कोनो साउसके मृत्युके घाट उतारि देथिन, इहो शोचनीय चीज छियै, हृदय विदारक घटना छियै। आओर एहि तरहक जे विकराल मानसिकता छियै से दिन ब दिन बढ़ल जा रहल अछि। की 3 भाई बहिन छै, अथी 5 भाई बहिन छै, 3 बहिन छै, 2 भाई छै। आ हमरा मम्मीके से मतलब हमरा मम्मीके गला काटि कऽ हत्या कऽ देलखिन, धर धर तलवार छै अथी चाकूसँ अथी। हमरा सबके मतलब मम्मीए एगो सहारा छलखुन रहए, मम्मी सहारा छलखुन। तऽ हम प्रशासनसँ ई माँग करै छियै कि ओकरा फाँसी हेबाक चाही। मम्मी अहाँ नहि रहियै तखन? हम नहि छलियै, हम नहि छलियै। रातिमे मम्मीसँ बात केलियै तऽ हमरा गाँवमे पाबनि छलै, तऽ मम्मी कहलखिन कि से हम सुबहमे आबै छियै। हमर भाय सुबहमे फोन केलकै कि से मम्मीके हकमै छलकै, मम्मीके मतलब मरि गेलै मम्मी। तऽ हम कहियै कि से रातिमे बात केलियै, मम्मी अचानक केना मरि गेलै? आ एतऽ एलियै हन तऽ देखै छियै हमरा मम्मीके गला काटि कऽ हत्या कऽ देलकै। दिल नहि अलाउड करै छलै कि मम्मीके हम थोड़ा देरके लेल मम्मी लग हम नहि रुकलियै। हमरा बहुत दर्द होइ छलै। मम्मी के पूरा बदन पूरा ब्लडसँ कपड़ा रखने छियै, देख लियौ। हम ई चीजके रखने छियै मम्मी। छोड़ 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 छोड़। हे देख लियौ कपड़ा, पूरा पूरा कपड़ा मम्मीके पूरा ब्लडसँ, जेना पानिमे लोक नहाइ छै ओना हमरा मम्मीके ब्लडसँ सानल रहै। ककरो दिल नहि अलाउड करै छै। अगर मरद अगर जिगरवला मरद होइ, ओकरा कनि कालके लेल मोन हुअ पड़तै कि ओकर दिल नहि अलाउड करतै कि ओकरा पासमे जा सकै छै। हमरा मम्मीके एहि हिसाबसँ तड़पा तड़पा कऽ मारलकै, पूरा गला पहिले फ्रैक्चर कऽ देलकै, तकर बाद गला रेत देलकै। एहि हिसाबसँ हमरा मम्मीके मरलकै। आ पासमे मतलब हमरा कहैके मतलब अखन तक 3 दिनके मोहलत रहै, अभी तक गिरफ्तारी नहि केलकै। पासमे रामनाथ मण्डल छै, रामनाथ मण्डल छै, ओहो फरार छै। वहाँ पर विकास कुमार छै, ओहो फरार छै। ककरो गिरफ्तार नहि भेल। रामनाथ मण्डल के छै? रामनाथ मण्डल ओहो बहुत बड़ा अपराधी छै। की संबंधी छै? आ जमीनके लऽ कऽ मैटर छलै। पप्पा जे मिट्टीकरण करै छलखिन ने, तऽ पप्पाके धमकी दै छलै कि से मतलब एहि चीजके परिणाम अहाँके भोगत पड़त। मतलब तऽ पप्पा चलि गेलखुन। पप्पाके से मतलब 1 महीना कि 1.5 महीना एनाहिते गेला भेलै कि सुनलियै कि मम्मीके हत्या कऽ देलकै। बहुत बड़का साजिश छै। देख सकै छियै ई एकटा बेटी एहि तरहसँ जखन कानऽ लगलै तऽ हिनकर जे ओ दृश्य देखने हेथिन, अपन माँके ओ स्थितिमे देखनाइ एकटा बेटी लेल या अपन बच्चा लेल कतेक बड़का चीज छै से अन्दाजा हम अहाँ लगा सकै छियै। जखन अहाँके ककरो माँ खूनमे लथपथ भऽ कऽ पड़ल रहतै ताहि ताहि समयके की स्थिति एतै से कहैत कहैत हुनकर कोर फाटि गेलनि हँ। आओर जायज छियै जे कहि रहल छथि 5 भाय बहिन छियै, माँएटा एकटा सहारा छलै, पप्पा बाहर रहै छथिन। माँ एकटा बहुत बड़का नींव होइ छै घरके, अगर ओ हिल जाय ताहिके बाद बाल बच्चा सबके की कंडीशन होइ छै या सिचुएशन होइ छै से अपने देख रहल छियै। जे ब्याहल छथिन लेकिन तैयो कोर फाटि फाटि कऽ कना रहल छनि जे हमर माँके जाहि तरहसँ हत्या कयल गेल हँ तहिना हम चाहै छियै कि ओकरा फाँसीके सजा होइ, ई हुनकर आक्रोश छनि। आओर प्रशासनके सेहो कहऽ चाहबनि जे कनिक एहि सब चीजमे बेसी लापरवाही जे छै से आम जनताके आओर मुसीबतमे डालै छै, एहन तरहक आओर घटनाके अंजाम दैके ई रास्ता बनाबै छै। तैँ एहिमे सख्तसँ सख्त कार्रवाई कयल जाय आओर जल्दसँ जल्द जे छै से ओकर सबके गिरफ्तारी होइ। आओर इहो कहब ई एहन एहन न्यूजके लऽ कऽ आबऽके एकटा लक्ष्य जे मानसिकता जे विकराल भेल जा रहल छै तकरा कमेनाइ सबसँ बेसी जरूरी छै। हम अहाँ जाहि समाजमे रहि रहल छियै ततऽ सम्बन्ध कोन स्थितिमे जा रहल छै, सासुर पक्ष आओर दोसर पक्षके बीचके एकटा लड़ाइमे एकटा औरतके जान चलि जाइ छनि आओर हुनकर जमाए हुनकर हत्या कऽ दै छथिन। तऽ एहि तरहक जे पर चलू हम हत्यारा के घर ओकरो देखा रहल छी कि ओहो बहुत बड़का ओकर साजिश छै हमरा मम्मी के हत्या करे के लेल। हम हालांकि एकटा आओर चीज हिनकर सबके कहनाम छनि जे अहियो गाँवके हिनकर सबके घरके लगे के एकटा घरके लोक जे छै एहि चीजमे शामिल छथिन, हिनकर जमाय संगे मिल कऽ एहि तरहक घटनाके अंजाम देलथि हेँ। हुनका संगे जेहो विवाद रहल होइन सेहो हिनकर सबके कहनाम छनि। लेकिन जे सासुर पक्षसँ जे विवाद रहलै, जमाय आबि कऽ जे एहि तरहक घटनाके अंजाम देलथि हेँ, तऽ ई जे समाज जे गर्तमे जा रहल अछि तकरा सम्हालनाइ बहुत बेसी जरूरी छै। दिन ब दिन जे छै ग्लोबलाइजेशन एंड मॉडर्नाइजेशनके तऽ भऽ रहल अछि, लेकिन एहि सब सोचके जे सासुर आबि रहल छथि, हालाँकि बहुत परसेंटेजमे लोक आब ई चीज बुझि गेलखिन हेँ कि पुतोहुओ बेटिए होइ छै, तऽ बेटी जकाँ रखलहुँ, खुश रहलहुँ, कियाकि एक पीढ़ीसँ जहन दोसर पीढ़ीमे जाइ छियै तऽ अहाँ ओकरा बेटी बुझि कऽ अपन दायित्व ओकरा पर दियौ, जिम्मेदारी ओकरा पर दियौ आओर घर सम्हालनाइ ओकर जिम्मेदारी छै। लेकिन जरूरी नहि छै कि जे परसेंटेज ई बातके नहि बुझि रहल छथि ततहि बात आबि रहल छै एहि तरहक चीजके, दहेजके, एहि तरहक मानसिक तरहसँ जे छै पीड़िताके पीड़ित कयल जाइ छनि, ताहिके बाद जे अंजाम होइ छै से अपने लोकनिके सोझा अछि। तऽ अहिना जे छै से हर गाँव पहुँचऽके कोशिश करैत रहै छी। अगर एहि तरहक कोनो घटना हमरा सबके फोन आबैए या मैसेज आबैए तऽ जरूर पहुँचै छी, कियाकि देखेनाइ जे समाज हमर सबके कतऽ जा रहल अइ से बहुत जरूरी छै। तऽ हमरा सब सङ्गे अहिना बनल रहू। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, बहेरी, दरभंगा।